कनिया, ये कनिया, कनिया, ये कनिया। बाबूजी। चलू ने कनी खेत पटबै ले। खेत पटबै ले? हाँ, मूंग बाग करबै तऽ पटा के नहि करबै। बाबूजी, अगर मुंह बाग करके छै, खेत पटबै के छै, तऽ ई नहि जेथिन, हम की करबै ओतऽ जाकऽ? कनि ओतऽ रहबै तब ने कनि पाइप काम हमर कऽ दितियै। बुझ, हमरा बुते पाइप ताइप पलटायल होतै? बाप रे बाप, अकेले हमरे बुते भऽ जेतै? हम अपने दोसर काम में लागल छी। कोन दोसर काम लागल? दोसर काम में ई है हाँ। कि हमर बड़की बहिन आ बहनोई आबि रहल छै, हॉस्पिटल आयल छल चेक करबै ला, तऽ हाँ। ओते सकल के कहै तोरा घरे आबै छै। हम कहलियै, और खुशी वाला बात है। आ हमर बहिन के होनहारी न छै, तऽ बाप ओकरा रे। चेक करबै आयल छल हॉस्पिटल में, तऽ हम कहलियै बढ़िया है, आ तऽ ताहि दुआरे हमरा घर पर अपने बहुते काज छै। बाप रे बाप। कहलियै सब दिन दबै आबिते रहैया बहिन अहाँके। अरे, सब दिन कहाँ आबै छै हमर बहिन? दरिया डोमे तऽ सब दिन सुनै छियै आबिते रहै छै, कोनो बात नहि। हमर बहिन बहिनोई बहुत दिन के बाद आबै छै, ताहि दुआरे चाहलियै गोइठा चिपरी सब सूखा सूखा रखै छी, खाना पीना बनबै में हमरा कोनो दिक्कत नहि होत। जा, खाना पीना पे याद आयल बाबूजी, कहली हाँ। कि 500 रुपया दस ना, कुछ नीक नीक बना देबै, अइतै तऽ। अहाँ अपन घर वाला से ने मांगो पाइ कि हमरा से मांगै छी से? हम घर वाला से कोना मंगे? कोनो हमर घर वाला अतऽ छथिन से हुनका से मंगियै? ओतऽ तऽ ही छथिन न, तऽ हिनका से न मंगबै। एक लेटा बाहर से भेजैया अकाउंट में तऽ मंगबै ने, छोड़ायब ने। अरे, नहि छै अकाउंट में आँय। हमरा नहि सिखाउ अहाँ। नहि कहियो छै। कोने हेबै से हमरा भेजैया से कहू। सब घर के जिम्मेवारी हिनका पर छोड़ के गेल छै, कुछो घर तब हिनके से मंगबै। तऽ हमरा से बेटा कहियो ने कोनो। 500 रुपया दौथ न। हम तऽ भाइ पचौन ला रखने छियै पाइ। अरे, खेती बाधो ने पड़ते हमर बहिन। हाँ, अहाँ जादे जानै छियै ने। हमर बहिन ओहि बहिन कोनो सब दिन एतै, खेती बाधे में पड़ते तोर बाबू। बाद में पटै छै लाबो खेत। न। अहाँ तऽ बेटा हमरा लग है, देखियौ 500 रुपैआ छै। तऽ कोई बात नहीं है, दऽ दत न। देखियौ। बाबूजी। 1, 200, 300, 400, 500, मात्र 500 छै। कते नीक तऽ बात छै, दऽ दत न 500। देखह। बाबूजी, हमरा लग पैसा होतै ने तऽ हिनका दऽ देबनि, तब खेती पटा लियथिन, बुझलखिन? आ हम जाइ छी, ओनाहितो हमरा देर भऽ फेर गेल। मांगो, आब नहि देबै तब हम बहुत बेइज्जती करब से कहि दै अच्छा छी। ठीक छै, दऽ देबनि। हम जाइ छी तऽ। जाउ तऽ। देखै लए। हँ, जाउ। बाप रे, तंग भऽ गेलहुँ, खाली बैठा अथिये करैत रहत। बुढ़बा से जा कुछ हम मांगे छियै कि झंडे कट झनकटा है भऽ कऽ बजैत रहै के कहत। आय, 500 रुपया जे लऽ लेलियै, आब एकर होतै नहि तऽ मछली हम खरीद लेब, लेकिन मछलियो तब ने खरीदबै जबकि मछली वाला एतै। आब तऽ खाली बस मछली वाला के पेड़ा तक छै कि मछली वाला एतै आ बस हम मछली खरीद लेबै। हमरा कनिया के पेट में छै बउआ, ओ हमरा कनिया के पेट में छै बउआ, आ लागल हॉस्पिटल में 500। पर महीना महीना अहाँके हॉस्पिटल लऽ जाइ छी आ 500 हमरा उड़ि जाइए। आँय, अरे जा धेर अहाँके नीके सुखे धिया पुता नहि भऽ जेतै ता धेर हम तऽ छुटकारा नहि पायब। आँय, हॉस्पिटल के चक्कर काटैत काटैत हमरा अपने पैर पैर के जूता खिया गेल। आँय, की कहै छी? अरे चलू, आब अहाँके एखन हम लऽ जा रहल छी अहाँके बहिन ओतऽ, बुझलहुँ? आइए तकर कुटुम्ब लऽ जबै तऽ नीक वाला बात बुझाइ अहाँके? देखियौ देखियौ, नीक वाला केना नहि बात बुझेतै? आँय, अहाँ केहन बात बाजै छी? अरे, फोन कऽ के हम अपना साली जी के कहि देलियै से साली जी, अहाँ खाना पीना के इंतजाम कऽ के राखू, मछली बना के राखब, हम आबि रहल छी दुनू प्राणी, बुझलहुँ? कॉपी के छलै फोन कने? अहाँ आ एना करबै, एगो बात कहू अहाँके? कथी? ओनाहितो अपना गाँव से जे आबै छै हॉस्पिटल बड़ी दूर पड़ि जाइ हाँ आ भाड़ा किराया में रुपैआ बेसी उठि जाइ। थाकि जाइ छियै। थाकिओ जाइ छियै। एतऽ से नजदीक हैत अहाँके बहिन गाँव से हॉस्पिटल, दौग बढ़ा करैमे न लग पड़तै, बुझलियै? हाँ। ताहि ये। दुआरे हम सोचै छियै कि अहाँके बहिन ओतऽ अहाँके छोड़ि देब आ ओतहि दुनू प्राणी रहब के। होतै। माछ वाला ई मरल माछ छै की? नहीं नहीं, जिंदा मछली है। कहाँ जिंदा, कहाँ छटपटाइ छै तऽ? जिंदा है, ताजा मछली है। ताजा छै ने? हाँ, पोखर वाला अच्छा। मछली। ठीक छै, तऽ 2 किलो हमरा दऽ दऽ, 2 किलो जाके दऽ दऽ तऽ, कियाकि हमर बहिन बहिन आबै वाला छै कि ओकरे द्वारा लै छियै। कहले पाहुन पर खेतै तऽ केना ने नीक नीक खिएबै। आ की कहतै, ओतौ गेलै तऽ दालि भात हमरा खिएला किया? नाकन कटाओ, 2 दिन ला आबै कि नहि आबै, ओहिमे खिए दालि भात। हाँ, लिअ, एकरा 2 बना किलो। दह न। अपने 2 ले किलो बना है कि ले ने? हाँ। कहाँ, देखाओ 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 तऽ। हाँ हाँ, सही में 2 किलो छै। हाँ, तऽ जो अतः बना देना, तऽ बना देना। हमरा अपने से नहीं होय आब काटल खोटल कुछो कोनो सामान के। सबके तऽ छै बना बना के, हमरा देबै बिना बनैले? आँय, केहन बात कर छ? देलहो के केना? हाँ। केना? 300 रुपये। हाँ भाग, 300 रुपया कहाँ दै छ तू? बड़ खाली हमरा ठकाबै छ। नहीं, सब दिन नहीं, लै छै नहीं, तऽ हमरा ठकबह? 250 ठकै। रुपया देबो, बेसी बात करै छ, 250 रुपया देबो हम तोरा। 2 किलो के 500 भेलै ने? हँ। अच्छा, ठीक छै। पहिले काटि दे नीक जकाँ, कुटिया कुटिया बना दा, ठीक छै? ठीक। ताकि हम जाउ तऽ हमरा ओते खाली धो कऽ आ फराक से हम फ्राई कर दिए चटक से। अच्छा, बना दै छी। तोरा हम पैसा दऽ दै छै, रुको। 500 भेलै ने? हम्म। अंडा कहिया रहै छै ओ मच्छी में? देखियौ ने, काटै छियै, कहीं निकलै। निकले तऽ बढ़िया रहतै, भने अंडा रहतै तऽ। कहाँ छै अंडा हौ? हँ, छै अंडा। छै अंडा। गई मे गई, कते नीक अंडा छै, कह तऽ। बुझा नहि बची तऽ हम अंडा नहि रहतै किया? कते अंडा छै या? बहुते। माय गे, कते अंडा छै! एकरा हम की करबै, बेसन धऽ के, मिरचाई प्याज काटि के फ्राई कर देबै। हाँ। बड़ी जी का। हँ हँ तोरा तऽ बिलाइयो जी का बजऽ अबै छै ने? हम्म। तऽ बजऽ एक बेर, नीक लगैत रहे सुनैत। अनचक्के में जे लोग कतौ से सुनि ल तऽ कहते बिलाइया घर में घुसि गेल। ओ नहि लगत रहा कोई मारो के भगा दो। गई में गई गई, कतौ से सीख लेला हा? केना के सीख गेलो मच्छी बेचते बेचते? हँ। कतौ केकरो दुआरि पर। गई में गई, इला तोर 500। ठीक। ठीक छै? ठीक। हाँ, जाइ छियै हम। हाँ, जाइ छी हम। नीकसँ मच्छीके धो धा कऽ आ फ्राई कऽ देबै गई माय। आबि गेलियै अहाँके बहिन के गाँव। हँ ये। तंग भऽ जाइ छी। गोर लगै छै बाबूजी। अहाँके नहि चिन्हलहुँ हन। गोर लागै छियै। हमरा नहि चिन्हलखिन? नहि चिन्हलहुँ। बुझियौ, हम तऽ बार महल आबै जाइ करल छियै आँय, आ तैयो नहि चिन्हलखिन हमरा? कहाँ चिन्हलहुँ हम? अरे, हम भेलियै चूनापुर से एलहुँ हन, बुझलहुँ? ओ, चूनापुर से? हाँ, हिनकर बेटा के साहू भेलियै। हमर साढ़ू? ओह, अरे हिनकर ना, हिनकर बेटा के सारू। ओ, बुझि गेल, बुझि गेल। हमर फोफी के बेटा दीदी छी हम। हाँ। बाबूजी। फूफी के दीदी? हाँ। चल, आब नीक बात जोड़ी छै। तलैया। चल, नीक बात छै। अहाँके हमरा आबि पुतहु गेल। नहि यऽ? हँ, बुझि गेलियै, बुझि गेलियै। हुनके बहिन है बड़की आ हम बड़का जीजा छियै। चल, बढ़िया बात भेलै, आबि गेलहुँ तऽ अपन चल। रहबै ने? आ, आब तऽ गेला के बादे पता चलतै बाबूजी घर पर। जाइ छियै, देखै रहि छियै। जायब, ओहि लए नहि छै। अच्छा, देखबै, रहबै। खा पी के व्यवस्था सब भऽ जेतै, ओहि लए नहि छै कनि। चलत ने तऽ घरे। कथी, कतऽ जाइ छथिन एने? कनि हम जा रहल छी कनि खेत पटबै लए कनि। ओ, खेती पटबे? हँ हँ, मूंग बाउ नहि करबै? अच्छा। ओहि दुआरे पटा के मोन या। अच्छा अच्छा, तऽ जल्दी आबि जेथिन। ठीक छै, हम जल्दी हाँ। आबि जायब। चलू चलू। हरदम बहिन के कुटुमो सब आबिते जाइते रहैया। हरी दूल्हा सरसों के पिसला मसाला आ झूठे में ससुर करे छै हमर हल्ला। आई मछली चावल हम बनेबै, जीजा और बहिन के खुएबै। आई मछली चावल हम बनेबै, जीजा और बहिन के खुएबै। कहलियै आइ हमर बहिन आ जीजा आबि रहल है तऽ मछली भात नीकसँ बना दै छी। ओकरे दुआरे तऽ खरीद के लौलियै हँ हम, नहि तऽ हम बड लबै वाली, हमरा नहि ओते मोन जाइत रहै है, लेकिन ओकरे दुनू प्राणी दुआरे लिए। कहलकै हॉस्पिटल आयल छी बोलू तऽ केना कहियै कि हमरा घरे नहि आयल, लगमे हमर घर पर। कहलकै सार साली जी अबै छी अहाँ ओतऽ, और बढ़िआँ वाला बात है। ओनाहि तऽ हमर बहिनके होनहारी है आ कते दिनसँ हमहूँ नहि गेल छलियै, ताहि दुआरे कहलियै बढ़िआँ है, इएहके बहाने हम मिलो जुलि लेब। आँय, हम तऽ कहबै 2-4 दिन तऽ रहि जाइ ला, तकर बाद कतहु जाइ ला। खाली आबि जाउ बस। मछली तरैए गेल, तुरन्ते फटाक से झोरिया देबै। सबटा मसाला पीस लेने छियै आ खाली झोरियाबऽके काम छै बस। भाइ देबर झोरियाइयो देबै आ अयतै तऽ फटाक से गरमे गरम मछली चावल खिया देबै गरमे गरम। खाली आबि तऽ जाउ। साली जी छियै। फफी। साली जी। के माय के माय, दीदी, जीजा। अरे फफी। कहाँ छियै? गोर लागै छियौ। खूब खुश रह। गे माय गे माय गे, कते दिन पहिले। गे माय गे माय गए, सुनै छी लोक के पेट में धिया पुता है तऽ मोटा मोटा जाय, तू तऽ और लैटे गेलही गए। यो यारो जीजा के के गोर लागै छी। नीके रहू। अरे, गोर की लागै छी? एक बार जे गला से गला मिल रही तऽ मजा आबि जाइ। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं, दबा ले जाओ के। ए, देखी ए। कथी भेलै? ये ये उठ के जाय। बुझा एना में तऽ घेटियो अहाँ चापि देबै ये। की आँय, भेल? अहाँ तऽ दूर जा। कहले गला लगा लेला। बाप रे बाप, अरे गला लगबै है, नीक से गला मिले है। कहलू केना केना, मतलब नीक से अयले ने रास्ता में? हाँ। कोई दिक्कत तऽ कहीं नहि ने भेल? अरे, दिक्कत तऽ कतहु नहि भेल, बुझलहुँ? हाँ। लेकिन की कहै छी साली? आ की? अहाँके बहिने लाइक के हम बड़ परेशान रहै छी। बड़ परेशान रहै छी मतलब? हाँ। बैठ ना दीदी के, बैठ ना गे। ये। बैसू ने यहाँ। अच्छा अच्छा, आ आ बहिन के दया बगल में आ दया बैसू। दीदी तू जीजाजी है। और कहू, केना केना दिन बीते है अब तऽ? धूत तोरी भला के ने, तऽ की दिन बीततै, केना केना? कहला की भेल? भेल बैठ ना। साला के एक हक दिन हमरा पहाड़ बुझा जाए। से किया यौ, कते बढ़िया खुश खुशखबरी वाला बात छै, नन्ना मुन्ना अहाँ के घर में आवे वाला है, तब की अहाँ के दिन पहाड़ जगह साली है। जी की बताऊ अहाँ के, जा देर निके निके अहाँ बहिन के धिया पुता नहीं हेतै ता देर तऽ हम तऽ बुझियौ उलझले रहबै हराम। उलझल रहू से? हाँ। कोना? अरे नहि बुझै छियै, महीने महीने हॉस्पिटल आबै पड़ैया अहाँ बहिन के जांच करबै के लेल। अच्छा, से तऽ करबा पड़त, हर महीना अल्ट्रासाउंड करबा पड़े है। हाँ, उएह जांच में देखै छियै कि बच्चा केना है नहीं है, उएह सब खाली। बढ़िआँ। अब की कहै छी, ओतबे नहि साली जी, अरे हॉस्पिटल में जे खर्चा होइया से हेबे करैया, लेकिन कते दूर भऽ जाइ ने हमरा गाँव से हॉस्पिटल आबै में, बुझियौ 500 रुपैआ तऽ उएह में उठि से जाइया। तऽ दूर तऽ भऽ जाइ है यौ, ई बात मानऽ वाला है अहाँके, दूर भऽ जाइ अहाँके गाँव से हॉस्पिटल। बड़ा परेशानी। हाँ से तऽ छै। तऽ हम तऽ की कहै छी कि अतै रहू, दीदी के अतै रहऽ दियौ, अहाँ चलि जाउ, दीदी के अतै रहऽ दियौ। अरे उएह तऽ हमहूँ सोचलियै हँ, बुझलियै? हाँ। हाँ। सही में? अरे वाह, कहलियै ई तऽ खुशी कि के बात छै। हाँ, हमहूँ सोचलियै इएह कि जा धरि अहाँ बहिन के धिया पुता नहि भऽ जेतै ता धरि एतऽ से नहि जेबै। अरे एतऽ रहबै आराम से, महीने महीने अगर हॉस्पिटल के चक्करो काटे के रहतै तऽ एतऽ से नजदीक होइ है, नीक कम वाला बात पैसा है। लागत हमरा। भाभी, ला ना मछली तेर दै छियै। तू नहीं दीदी, नहीं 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 नहीं, तू नहीं, हम तक तू आराम कर जोता घर में आराम कर। सही बात कहया, सही बात कहया। आराम करता। अहाँ आराम जा, मछली भात बनता, मछली के आउ, मछली के छै। आउ अहाँके आ हम तुरंते हम तोरा उठा लेब। बेड देखा दै ठीक छी, छै। आउ। आउ। अरे जीजाजी। एहि घर में अहाँ जाउ, आराम से आराम करब। ठीक छै। बुझलहुँ? कते लागल है कन कोच लागल, लागल है ने तो कोच? हाँ, यौ। हाँ, आराम करू अहाँ। ठीक छै। हम ताबे छी बैसल हैया बाहरे में, कोनो तरह के दिक्कत हेतै हमरा खाली कहि दियौ। अच्छा बा, की बात, किया हमर दीदी के अरियाइत एलियै? अरे एहि दुआरे अरियाइत एलियै हँ कि देखियौ अहाँके बहिन लगमे रहत तऽ कोनो बात जे दिलके हेतै से यहाँ से हम बतिया नहि पायब। हमरा लए कोन दिल के बात करबै? अहाँ तऽ जानबे करै छियै की कि जहिया से अहाँके बहिनके पेटमे धिया पुता भेलै हँ तहिया से बुझियौ केना केना के रहै छी, ओ हमर अपने जानैया। कखनो कालके तऽ होइया कि बम फाड़ि के कानू। से किया यौ? गारा बकोर लागैत रहैया। अरे से किया? की बताउ साली जी, अरे एहि दुआरे होइया ओना मन कि देखियौ ओहि दिन से एको दिन कन्या रंग नहि ने गेलियै, जहिया से धिया पुता पेटमे भेलै तहिया से नहि गेलियै। से तऽ डॉक्टर साहब पहिले मना कर दै छथि। हाँ, मना कऽ देने छलै, ताहिके चलते देहोमे नहि भीड़ैत रहै छियै जल्दी, बुझलियै? ओकरा तऽ लोक घरमे तऽ हम अपने बाहरे सुतलहुँ। कम से कम एते ख्याल, एते ख्याल तऽ रखै छियै ने, इएह काफी छै। एकटा अहीँ छी जे अहाँके अपन दिलके बात कहै छी। हम हाँ। लेकिन ओतबो अहाँके दिलके दर्द हम दूर नहि करि सकै छी। केना नहि दर्द कऽ सकै छी? वाह वाह, चल ओकरा कही जे नहि तऽ देखियौ साली जी, की? अहाँ बुझल करियौ ने। कथी? कोनो बुझियौ ने। अरे हम की बुझो, हमरा एगो मछली झोराबे के है, जाउ अहाँ आराम करू, अहूँ जाउ दीदी सब जाउ। ओनाहितो देखियौ 8 महीना से हम खखुआयल छी, हमरा लीलसा लागल यऽ कखन हम बहू वाला सुख ली। दीदी सुनते तऽ की कहते? बा, आ इया, देखियौ, केहन छी अहाँ? दीदी के केना भेजलियै घर में? दीदी को क्या भेज देलहुँ घर में, की कहू ना? ए सुनू ना। की यौ? माछ तऽ तरेबे करतै, कनि चखी करबै। कहाँ? हाय, हाँ, नहीं नहीं, मच्छी चढ़ल छै। अरे छोड़ू ना। अरे छोड़, जरि जेतो। अरे जरै दियौ। अरे नहीं जरै देबै, अहाँ दुआरे लौली हम मच्छी, केहन बात करै छी? अरे हम तऽ किए कहै छी तऽ बैठू, दूगो गरम पीस। गरम तरला गरम 2 पीस खाओ। आहा, खेबे करबै। आ जीजाजी। अरे। अरे सुनू ना। कथी मच्छी झिर जेतै, देखी ना। अरे एकेटा यहाँ छी कि अहाँ हमर सबटा बात बुझैत रहै छी? हम कोना बुझत? दुख के बात बुझैत रहै नहीं छी। हम जो नहीं बाबा। आउ आउ घर। कत? घरे। अरे कथी? हाँ, देखै ई छियै? करब दुनू गोरा। ई खेलक रखै बहुत के दिन एक भऽ किलो गेलै के। बतियेला। आहा। कनिया, कनिया, देख कतौ चलि गेलै तुरते, एनाहिते आँच जरि रहल छै आ मछली जरि रहल छै, कतौ चलि गेलै से नहि देखो पड़त हमरा घरमे। अब तोरी के यहाँ ही कहि रहल छै हमरा पुतहु से, बाप रे बाप, हमरा तऽ जे कहऽ पड़त अपना बेटा आ तब पता चलतै। अरे बाप रे बाप, हमरा तऽ कलेजा में धक्का लागि रहल ये, एहन नहि हम बुझै छलहुँ। एकरा हम तुरते फोन करै छी अपना बेटाके, तब पता चलतै। साइडमे बैठ बैठ के। हेलो। हेलो बाबू, गोर लगै छी। कतऽ छी बौआ? पटना में। ई चलै छौ अथी ठीका वाला? हाँ, काज धंधा तऽ चलै है ठीके ठीके। तू पटना में छी आ तो करै छौ घटना। घटना? हाँ। के करै छै घटना बाबू? ए तोहर साढ़ू आयल छौ से। साढ़ू आयल छै? हाँ। आ साढ़ू आयल छै तऽ मेहमानी करैत हेतै। ए घर में जाके हाहाही करै छौ, हम जाके की कहियै से कह। के हमरा घर वाली सने हो? हाँ, तोर के काज रे। बाबू हम अबै छियै, ले ठीक है रखो, हम अबै छियै। तऽ जल्दी आई है। ठीक है, हम आइए आबै छियै ने। हाँ ठीक छै, राखै छियौ। आ रख। ओकरा तऽ आब बतेतै, जते ई बुझि रहल यऽ तते नहि बुझौ ने ओकरा। यै कनिया, पिछुओ तक नहि सुनाई, मंगा देबै अपन कुदि रहल यऽ, अथी खेल रहल यऽ। अरे तोरी के बाप रे बाप, इएह सब कनिया करै छियै? बाबू हाय, मछली सब छोड़ के तो हाँ ही करै छियै मछली। अहाँके लाज नहि होइया यौ? हाय, मन तऽ होइया यौ टांग पकड़ि के मन या फेक दू। के बुझै छै यौ? कोइ देखना नहि छै हमरा। हाय। बाबूजी, ओ घर देखवा देल जीजाजी के हम। हमरा नहि सिखाउ अहाँ। केहन बात करै छथिन? अरे इएह सब तऽ देख, बाप रे बाप। पंखा लगा ले बता। हाँ, कियाकि गर्मी नहि। हमरा नहि सिखाउ यौ, अहाँ सब बेसी हम बुझै छियै। अहाँ तऽ दोसरे दुआरे आयल छलहुँ। अरे पहिन के बजबै छै, पहिन के इएह दुआरे कोन बजबै एहन छियै। बात छलै से अहाँ सब शक करे लगलियै? बाप रे बाप, कनि जुलम हम कऽ देलक घरमे। कनि साइरे छलै, कनि अहाँ ई कऽ लेलियै तऽ की भऽ गेलै? लटर पटर करै छियै से लाज नहि होइ छै ससुर बके एहन बात कहै छै? हमरा कथी के लाज हैत? अहाँके लाजे नहि हैत, हमरा लाज हैत? है बुझै छै कोइ एबे ने करत। बुढ़बा हम एक घर नंबर में के के अपने खारू बच्चे छै। हाय बुझक तऽ मुंह तो ही बच्चे ठोट पकड़ के बच्चे मुंह कान फोड़ के भगा दू। घर बहन के लेके ना मारे। मुंह कान के मुंह भसका दू। जनै के हमर साढ़ू के बाबू तनै के हमरो बाबू लगथिन। अहाँके चाहिए या खराब यौ? तैयो एना करै छथिन। कह तो कते बात बाजे लगले बुढ़बा। गे माई, गे माई, मैं कि सही में घर में देख लेगा, कथी गलत न सोचता है। कोई भी देखते तो गलत सोचते, लेकिन जीजा जी हमर बुझ रहे बड़ खोख्याल छल। आ आ ये खेलक राखा ही करे त के होइ छै के ये बुझ के ठोट पकड़ के फेंक दे हम ने। ये साली यै, ओहि काल में हम ने यै साली जी, हम यै यै देखियौ। पुतहु बचा दे, पुतहु बचा दे। कर कुटुम के एना हाय, मारल जाहे तऽ मारब नहि जाउ। है आकाश की देखे बाबूजी केना करे बाप छथिन? रे बाप, कर कुटुम के लोग केना बेइज्जती करे छै? अकरा तऽ बजाउ, ठोट पकड़ के हम भगा दे। एक नंबर के हरा शंख छथिन ई। हाय, अहाँ चेहरा केना संग हमर साली एहि घर में टिकै या से नहि कहि। हाय, अहाँ चेहरा संग हम छी हरा शंख। तोर हम के छी हरा- के ने छै? हाय, भाग भाग। बेसी बाजब तऽ सोझे। शांत रहू न। आय। चुप रहू न, चुप रहू न। शांत भऽ जइयै। हाँ। बुझियौ बाबूजी जातो न, हम खाना पीना बना अब के तो हम अपने तबाह छी। मशीन वाला आबि गेल ते आबै के पकड़ कनि खाइ ले, नहि तऽ अखन हम एक टिक। अच्छा बस, मच्छी के हम झोरेबै, हिनका दऽ एबै। जा सुन बथानी पर। बाप रे, ठीक छै, हम जाइ छी। अच्छा, चल। आब देख ले, फेर आयब तऽ पता करब। अच्छा ठीक छै, नहि होते। बाप रे बाप, एहन हम बुझलहुँ हन। कोना कोना के बुढ़वा सब बचले, लेकिन सबटा गलती अहीं के होय, अहीं के होय। एना कहे करे के चाहिए हां, एना करे के चाहिए। जीजा साली में हाँ ई नहि करबै, लटा पटी नहि कनि मनि भऽ जेतै तऽ ओहिके लिए एना बिगड़तै? हाँ? देखली न हमर ससुर देखलकै केना बजलै? हां ए छोड़ू ने, हाँ। ससुर के छोड़ू नहि ने। हम रख बाबा। अहाँके ससुर एक नंबर के हरा संख्या ओकर बाप। तऽ अहीं कोन सँ नीक छी? अहीं कोन सँ नीक छी? फुलबाड़ी के खिलल कलीचिया, फुलबाड़ी के खिलल कलीचिया, सच कहै छै सजनी लाजवाब छिया। मस्का नहीं लगाओ दे, मस्का नहीं मारू, कह दे छी हम दाल नहीं गले वाला जाओ। हाँ, दालि केना नहि ना गलतै? गए गई छोड़ के कुकरा जी का पकड़ ले गए। आ छोड़ू ना। आ छोड़ू चलू ना, ना, आ, पकड़ के चलू छोड़ू ना, ना। चलू देखै ना। छियै खेला आउ ना। करा कहि के ना देखियौ। मारि देब हम। आब देखी ना, आ हाय देखी छियै। आ देखियौ, मन मन कनि अनुनेबे केलै कि अहाँ हम कहि दै छी औ ना देब। आइ आइ आइ, मन अनुनेबे केलै कि अहाँ ओतबा देरमे ये अहाँके ससुर चलि आयल, ताहि दुआरे कनि डिस्टर्ब भऽ गेलै। ए, कहलहुँ लेके जवा दे। अहाँ केना रहै छियै ये सैख बिना? आइ देखने छी से हां, अपन रहै छी, जाओ सएह अहाँ कनि रहल रहल। पटना मे। ए, सुनू ना, सुनू ना साली जी, या है ना खेला एते किया हंसै छियै आँय अहाँ के चाय देखो अरे भाई हमर कोन चाइली हम छुछुनर वाला है आँय? अहाँ के चाय ने छुछुनर वाला भूत तोरी वाला के नहीं तन छुछुनुरो के रहे नमहर लोल लेकिन हमरा नमहर लोल है चल बउआ चल के देखी पहले तोहर के सार हूँ आ तोहर कन्या एनी के हमरे जो घर में घुसल आइ जब हो तक के लोग तऽ सरुआइन कतऽ रहै छै तू रहै छौ दोसर रूम में रहै छौ दोसर रूम में हाँ कन्या कहाँ है बाबू से देखी ने हमरा घर में छौ हमरा दिल्ली अच्छा लगा के अखनो छौ। घरे में छै ने हाँ हे देखी ने आइ जे पकड़े तऽ काटि देबै उठ मौगी तू पहिले। उठ उठ आइयो साहु तोरा तऽ हम इलाज करू पहिले एकरा इलाज कर दे अहाँ एते नीच गिर जायब से हमरा उम्मीद नहि छल आइयो हैं अहाँके अपना घर वाली नहि छल जे हमरा घर वाली अहाँ जे है से सटम सटक बाबू तोरा कखनी एलियै मोहम्मद राखू मोहम्मद राखू अरे बात बुझाइ के कोशिश बात बुझाउ यौ हैं स्पोर्ट पर पकड़ लेलियै तब कहै छै बात बुझाउ रिमोट खोजै छलियै रिमोट यौ नाक कान कटा देलियै अहाँ हमर पगड़ी खसा देली छोड़ आ बाबा आ भैया करा उल्टा लटका के मुंह आ हटो एक लस्ता हाय हट दे हट दे भागे दे बाबू लाठी मारो ये नहीं सुनते के के आहा अपना घर वाला के सिद्ध के रखले हमरे घर वाली मिलल छल ओकरा अहाँ के लग ओकरा सुख दै छी कथी भेल या से धाला कथी भेलै ए हमरा घर वाली के पजिया के सुतल छल अहाँ के घर वाला पजिया के इएह दुआरे आयल छी हमरा एहिठिना बाप रे कॉपी के पजिया के सुतल छल केहन छी आय नाक नाक हमरा कटा देली नाक चल जाओ अखन अखन के अखन चल जाओ नहीं चाहिए हमरा एहन कर कुटुम बुझले कि नहीं देखिए आइयो अहाँ जे है से विश्वास लायक आदमी छी विश्वास लायक आदमी हैं गई उ अंत छोड़ना भगला तू केहन भऽ गेली बाबू जल्दी भगाओ ओकरा हां घर से भगाओ ओकरा बस हंसी मजाक नहि तऽ छलै ओते हमरा रिश्ता नहीं जोड़े के या बुझले कि नहीं अली के फन्नी आ फन्नी के चीनी चल जेता हूँ सारू पहले ही आला समझावे चली हमर बात नहीं समझ साली जी हूँ करै छी आइए हम अहाँ बाप के फोन कऽ के बचाबै छी खेलू साली जी आ सबटा बात कहू भेलू से कम सबटा बात कहबै ओकरा हम कि अहाँके बेटी जे है से जीजा साथे रहैया ना करे लगलो वहाँ से आय एते कहू जे ए, अथी केलकै हन हमने कोई कथी? सोची छला आइयो पहिने अहाँके ई छोट बात नजर अबैया छोट बात हैं हमरा घर वाली सन हे बंजा छोड़ दिउ ना जमाई छोड़ दिउ छोड़ दिउ। ये बहिन जमाई ये बाबू क्रिया बाबू क्रिया। ना ना ने मरिया सा हमरा छोड़ दी ना बउआ छोड़ मरिया सा छोड़ दियौ चल पर्स पर्स की करने छोड़ू ना बाप के अलुआ पर्स अच्छा से के जान लो। चल जाइत रहू मरकी वाला बाबू बाबू हम कर तो अपना समझी रह समझी रह फोन कर फोन कर आ ओकरा बाप ओकरा बाप के बजा फोन धरा बाप रे बाप हल्ला कला बाबू के फोन कर आइ रुको कला बाबू के फोन कैला फोन कर छै आ बाबू सने विदा कऽ दे बाबू जीजा सने बियाह कऽ ले दू दू गो बहू रहत ने है जीजा के तब ठीक रहत ने हेलो हेलो हाँ बाबूजी हाँ मेहमान हाँ मेहमान मेहमान नहीं करू बुझले कि ना अहाँ अपना बेटी के मुंह देखे ला चाहे छी जिंदा में तो जल्दी आउ एहिठिना नहीं तो अहाँ बेटी के फांसी लटका देब मेहमान एहन बात क्या बाजलियै हे यौ किया बजै छी आँय अहाँ बेटी के जे है से जीजा सने अफेयर चलैया हमरा घर पर अहाँके जे है से उ दोस्त जेठका दमाद हमरा घर पर आबिके हमरा घरवाली के पजा के सुतल छाल यौ घरमे आँय अहाँके बुझै छियै मजाक समझै छियै अहाँ जल्दी आउ जल्दी नहि तऽ अहाँ बेटीके आइए मारि के हम बोरामे कसि के फेंक देब ठीक है मेहमान हमरा ठीक छै हम रखै छी बाबू मटिया तेल मटिया तेल के जोगाड़ करा देह पर छिटबे आगि लगे कथी उगता है कथी बाप के आलू हैं? जे औरत मार मर्यादा के बारे में नहीं सोचते वही मान एहि मौगी के रह के घर में की हेते हो जिया छलै कनी हंसी मजाक करता की भऽ गेलै? जीजा, जीजा साली, जीजा साली, जीजा साली हम छोड़ा दे। और गांव में है कि ना जीजा साली कोई? भैर गांव में छै। जाय सात सात गो जे है से जीजा है तकरा से ताना करबे नहीं करे है। आ एगो जीजा ये तो जीजा वाली बन गेल। आबऽ दियौ, आबऽ दियौ पहिले बाबू समधियो के तोरा हम जे है से इलाज कऽ देबो। ओकरो झाड़ि देबै आबै छै तऽ कहत तो पता चलते। अते भरोसा केने रही हम अपना साढ़ू पर जे हमर साढ़ू एहन नहीं है, ओहन नहीं है। हाँ हाँ भरोसे आप टूट गेलौ। आइ हो, एकरा घरवाली के पेट में बच्चा है तऽ की दोसर घरवाली के पजिए नहीं फिरतै? दोसर घरवाली के ओकर भूखल छै। आब किया तऽ न भाव जाइ गेलै। छै? आइ से कटिस नहीं चाहिए हमरा साढ़ू, आइ से बड़ कटिस। मानै छै हमरा, बड नीक या सारू, बड नीक ई करैया, इज्जत करैया। तऽ तू छला घर पर, तोरा सोचबाक चाही। हम तऽ चलि गेल छलहुँ खेत, खेत पटबै लए। खेत पटबै लए? खेत पटबै लए। घर में बिलाइ घुसि जेता, दूध पी लेता, तू खेत पटबैत रहिया नहि? हमरा के क्या भेल, 24 घंटा पैसा लियै ओगरैत रहियौ। तऽ आब जे है ये सबटा फैसला भऽ जेतै। आबि गेलियै, आबि गेलियै। गोर तोड़ नहि लागब, गोर तोड़ नहि लागब अहाँके। आँय, अहाँ अपना बेटी के की की एहिना इएह संस्कार सिखेने छियै? इएह संस्कार सिखेने छियै? कतऽ गेलौ, कतऽ फोपी? निकालू पहिले। बोला गेलौ ओकरा। सब अहाँके बेटी बसल यऽ। लऽ जाउ अहाँ अपना बेटी के। अरे की कहै ने भने तऽ बाबू, अगे। लगै छियै। ई की केले तू? कते हमरा गोर लागबे, गोर काटि देने से बढ़िया कतौ हो के हम रहै छी। ऐं, केहन बढ़िया खेत में छली हम, सरसों उखाड़े छली आ तू हमरा जिए नहि देबे। बाबू, हम कहाँ एते नाम किया हंसै? कहाँ कुछ केलियै? आइ हमर इज्जत मिट्टी में मिला देला, इज्जत मिट्टी में। आ एक तब कहै नंबर छै के कहाँ हर किछु। छल्ला। नहि, ढिठगर से बाजैया, ढिठगर से। तोरा ओकर बाद चाल चल मारे मालूम छलो ना? आयो हाँ, बाबूजी से जे कौन? कहाँ कुछ कल का निक, निक। देखलियै आँखि से से झूठ भऽ गेलै, तब कहै छै कहाँ कुछो केलकै। आँय, बाबू, बाबू सही सलामत चाहै छै अपना बेटी के तऽ लऽ जाउ, लऽ जाउ। नहि चाहिए, नहि चाही, लऽ जाउ, लऽ जाउ अपना बेटी के। समझाबै। आब हम नहि राखब, हम समझ नहि राखब। समझ, गलती भऽ गेलै हमरा बेटी से। हम नेभरमा के डांटबै हम ओकरा, हुनका। अहाँ की डांटबै? डांटबै हम ओकरा, सजा हम देबै हम। एक हम नहि सजा देलहुँ तऽ हमर नाम नहि मनसुख यौ खान। एक बेर इज्जत बर्बाद भऽ जाइ है तऽ घुमि के अबै छै? से इज्जत तऽ नहि घुमि के अबै अबै छै, छै? नहि अबै छै। आँय, हमरा इज्जत के बारे में सोचला अहाँके बेटी एको रत्ती? आँय, कि हमर घर वाला के की इज्जत रहि जात गाँव में, समाज में? तोहर my मरि रहल बीमार से, टेंशन से, तोरे सबके शोक से उ जेतौ आ हमहूँ चलि जेबौ एना जे करबे तू। बाबू, कहाँ कुछ करै छियै? तब एना जे ने भाई तब ओ कम झूठे से तैयो गलती मारे है। नहि। तैयो कहै छै जे हमरा से गलती भऽ गेल। गलती भऽ गेल, कान पकड़ के। कान पकड़ के हमरा सबके मारा। कहियो कि आइ मारा। जाना नहीं हेतै। आइ के बाद के बजेबे नहि करबै, जाओ। बजाबे के दूर की बात छै, तू बाते करना बंद कर। अच्छा, नहि फोन करबै। तो नहीं करिया। बजाबै के तऽ ओकर से आइ से तऽ रिश्ता ओकरा से तऽ हम खबर लेबे करबै, हम जाइ छी ओतऽ तऽ ठीक छै बाबू। सोनापुर। आ नहि तऽ बात हम करबै। खबर लेब ओकरा से हम। अगर नीक से रहत अहाँके बेटी एहि घर में तऽ ठीक छै, आ नहि रहत तऽ लऽ जाउ संगे संगे। नीक से रहबै ना? गलती भऽ गेल हमरा बेटी से। कहियो माफी मांगते? मांगै छी। कहियो ससुर से माफी मांगते? गोर माफी लागि। मांग। बाबूजी, गलती भऽ गेल। आइ दिन से आइ नहि ने दिन हेतै से एहन नहि काज। देखब दादा, हम की ने कहतै। नहि होतै एहन काज। रे कम से कम साउस आ ससुर आ साई के बारे में जे सोचू, बुझलियै कि नहि? एहन जब मुँह काला कऽ लेब तऽ समाज में चले के मुँह नहि रहत। कथी कहते कि फलना के घरवाली ओहन छल। किनको सोचल एना नहि। एलियै हम तब से आयल, वहाँ पर मालिक खेत पर छलै, कहलकै मनसुखा कतऽ जाइ छहिन भागल भागल? हम कहलियै, बेटी के दमाद के काम छोड़ के आबऽ पड़ल हमरा भागल पटना से। एलियै हन, वहाँ पर जौन सब उखाड़ रहलै हन। आँय, सब नुकसान भऽ गेल ने, उधर के रहली ने इधर के रहली, तू हमरा नुकसान करबे रहन से। अच्छा बता बाबू, एहन गलती नहि होतै। एहन गलती नहि होतै। चलै छी ने भार, हम चलै छी अब। हाँ। दोबारा एहन गलती समझा नहि करी दियौ है। बढ़िआँ से। नहि करी है। नहि। नहीं तऽ बसल बसाए घर उजड़ जेतौ। बाबू, फिर हम तोरा अरियात बियाह के अबै नहीं छियै। है। बाबूजी के अरियात दै छै, की करबै? हैं, जब धिया पुता एहन भऽ जाइ तब बाप माय के कोन गलती रहै छै? एहन नहि देखलहुँ अहाँके। गलती हमरे छै। सब चीज अहाँके यऽ, गलती हमर छै। यो मारथिन आब। हम क्या मारथिन? हमरा मारैके नहि तखन तऽ सुनने सुनने कहियो अबे हमारे। बाप रे बाप, देखलियै दर्शक बंधु, अखुनका युगमे ककरो पर भरोसा नहि करबाक चाही। आ से के घरेमे हरदम रहै, हमरा बेटाके साथ बुलतै से ओकरा परिवार साथे घरेमे घुसल रहै, आ से मना करियै आ से मानबे नहि करै। आ तब हमर बेटा अयलै आ तब देखलकै फ्रंट पर, तब मारलकै तत मारि, तब भगा देलकै घर से। से हेबाक चाही।